आइ एहि चण्डी महायज्ञ जे सौराठमे हुअ जा रहल अछि, तऽ हमर अयोध्या जी संत गणेश दास जी पधारला है जगमंडपके निरीक्षण करऽके लेल। साथमे संतगण सब छथिन। हमरा लगैए सौराठ यज्ञ अति दिव्य रहत, तकर संकेत आबऽ लागल है। हम सिर्फ एहि अवसर पर समस्त मिथिलावासीके आग्रह करैत रहलहुँ हेँ, अहाँ सबके आगमन एतऽ आवश्यक छै। अहाँ सब आगमन एतऽ करबै। हमरा लोकनि लागल छी साधना स्थल निर्माणमे। ई मिथिलाके प्रमुख साधना स्थलके रूपमे चण्डी महायज्ञ सिद्ध हुए, एहिमे मिथिलाके सब गाँवके भागीदारी सुनिश्चित हुए। ईश्वरसँ, यज्ञ पुरुष भगवानसँ, माँ भगवतीसँ इएह प्रार्थना करै छी जे जगत जननी जगदम्बाके अवतरित धरती रहल है, साधना शक्तिपीठ रहल है, तऽ सब आदमी शक्तिपीठके मान्यता जहन मिथिलाके रहल है, तऽ सौराठ सभा गाछीके अन्तर्गत ई महायज्ञ भऽ रहल अइ। हम सम्पूर्ण मिथिलावासी जुटिकऽ एतऽ एहि नव युगमे शक्तिपीठके मान्यता मिथिलाके प्रगाढ़ करी, एहि कामनाके संग सबके धन्यवाद, सब मिथिलाके वासीके धन्यवाद। आइ संत गणेश दास जी अयोध्यासँ पधारला है, ताहिके लेल हम कोट कोट धन्यवाद ज्ञापित करै छियनि। हिनका संगे संत समूह एकटा छथिन, सबके स्वागत करै छी। समस्त मिथिलावासीके आगमनके आशामे सौराठके धरतीसँ प्रणाम करै छी। अबियौ अबियौ। भऽ गेल।